चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारी। सपनहुँ नहि हरि आओल रे गोकुल गिरधारी। एक सर ठाढ़ कदम तर रे पथ हेरैथ मुरारी। हरि बिन हृदय दगध भेल रे झामर भेल सारी। जाह जाह तोहें उद्धव हे तोहें मधुपुर जा। चन्द्र बदने नहि जीउति रे बध लागत का। कवि विद्यापति गाओल रे सुनु गुणमति नारी। आजु आओत हरि गोकुल रे पथ चलू झटकारी। स्वर तऽ नहि नीक अछि तथापि प्रयास केलहुँ। महाकवि विद्यापति द्वारा रचित प्रसिद्ध श्रृंगारिक पंक्ति चानन भेल विषम सर रे भूषण भेल भारी। एतऽ विषमके विखम कहि सकै छियै, भूषणके भूखन कहि सकै छियै, चूँकि मूर्धन्य स के ख मैथिलीमे पढ़ल जाइ छै। तऽ कहै छथिन चानन भेल विखम सर रे भूखन भेल भारी। भूषण भेल भूखन। चानन हुनका लेल बिख विष बिख बोरल तीर सन भेलनि। ठीक छै, विष या बिख कहियौ, ठीक छै, ई सब बात बुझि जाउ। चानन हुनका लेल विष बोरल तीर सन भेलनि। चानन भेल विषम सर विरहवला बात छै। एहिठाम जे छै से आब नीक नहि लागि रहल छै। चानन आब बिख सनके, जखन कतेक शीतल कतेक शीतल होइ छै चानन, से कहै छथिन आब विष सन लागैए, बिख बोरल तीर सन भऽ गेल, आब बेधैए हमरा चानन। भूषण भेल भारी, भूषण जतेक गहना होइ छै आभूषण होइ छै, ठीक छै, गहना गुड़िया भारी लागऽ लगलनि। सपनहुँ नहि हरियायल रे गोकुल गिरधारी। किएक? किएक तऽ सोझा सोझी के कहे सपनोमे नहि अयलथिन। कृष्ण जे छथिन, नायक जे छथिन, से सोझा सोझीके तऽ बात दूर रहऽ दियौ, सपनोमे नहि एलखिन। एकसरि ठाढ़ कदम तरि रे पथ हेरैत मुरारी। ओ असगरे कदम गाछ तर ठाढ़ भेल कृष्णके बाट ताकि रहल छलखिन। कृष्णके बाट ताकि रहल छलखिन। असगरे कदमके गाछ तर ठाढ़ भेल भेल कृष्णके आबैके बाट ताकि रहल छलखिन नायिका राधा। हरि बिनु हृदय दगध भेल रे झामर भेल सारी। कहै छथिन जे हुनका बिना हृदय दगधल ओ देह झामर भऽ गेल, देह झामर भऽ गेल छनि, किएक तऽ हुनकर आबैके प्रतीक्षामे छथिन आओर ओ आबि नहि रहल छथिन। तखन कहै छथिन जाह जाह तोहे उद्धव हे तोहे मधुपुर जाह, चन्द्र बदनि नहि जीउत रे बदलागत का। कहै छथिन हे उद्धव, उद्धव अहाँ जाउ, तुम अहाँ मथुरा जाउ, जाह जाह तोहे उद्धव हे तोँ जे छै से जा उद्धव मथुरा जा। ई चन्द्रमुखी जे छथिन नायिका जे छथिन से आब नहि जियत, अनेरो अहाँके बाध लागि जायत। चन्द्र बदन नहि जीउत रे बदलागत का, अहाँके बध लागि जायत। ठीक छै, आब जे अगर अहाँ नहि गेलहुँ आ चन्द्रबदनी नहि जिलखिन तऽ एकर बध अहीँके लागत उद्धव, उद्धवके कहि रहल छथिन, नहि तऽ अहाँ जे छै जल्दी मथुरा जाउ। आब कहै छथिन कवि विद्यापति, कवि विद्यापति गाओल रे सुनु गुणमति नारी, आजुक आजु आओत हरि गोकुल रे पथ चलू झटकारी। कवि विद्यापति कहै छथिन हे गुणवंती नायिका, हे गुणवंती नारी, अहाँ सब सुनू, अहाँ सुनू, आइ कृष्ण गोकुल औता, तैँ बाट पर झटकारि कऽ चलू। गोकुल आइ कृष्ण आबि रहल, कृष्ण जे छै से आइ गोकुल आबि रहल छथि, तैँ अहाँ जे छै झटकारि कऽ चलू। की नहु नहु चलि रहल छी, झटकारि कऽ चलू, आइ कृष्ण औता। इहे पंक्ति छै। आशा करै छी अहाँ सब गोटाके नीक लागल हैत। बहुत बहुत धन्यवाद।